एक बेर एहन तरीका से परवल के भरुआ बना लेब तो रोज रोज बनाबऽ के मन करत आ बहुत ही टेस्टी और बहुत ही जल्दी में बन के तैयार भ जात। ई परवल के भरुआ देखला के बाद भूखो दुगना भ जात। नमस्कार सब गोटे के स्वागत अछि मिथिला फूड में। हम संचिता कर्ण। आइ हम परवल के भरुआ के रेसिपी शेयर करऽ जा रहल छी। यदि परवल के सब्जी खाइत खाइत बोर भ चुकल छी तो एक बेर ई भरुआ के रेसिपी जरूर ट्राई करब, बहुत टेस्टी बन के तैयार होइ छै। चलू तऽ आब बेसी देरी नहि कऽ कऽ रेसिपी स्टार्ट कऽ लै छी। ई भरुआ बनाबऽ के लेल एतऽ हम ताजा फ्रेश परवल लेने छी, कनि नमहर साइज के, आधा किलो। सबसँ पहिले तऽ ई परवल के हम छील लेब। परवल के छील लेला के बाद एना कऽ हम ई दुनू साइड से काटि कऽ हटा देलियै। ताहिके बाद एहिके बीच से चीरा लगा लै छी। एहिके पूरे काटि कऽ अलग नहि करऽ के छै, एकरा बस हम बीच से चीरा लगेलहुँ हँ, जेना ई करैला के भरुआ बनबैत काल लगबै छी तहिना। अहिना के सेम प्रोसेस से सब परवल के हम छील कऽ बीच में चीरा लगा लेलहुँ हँ। ताहिके बाद एहिमे हम पानि राखि कऽ एहिके साफ से धो लै छी। एम्हर हम गैस ऑन कऽ कऽ एकटा लोहिया चढ़ा लेलहुँ हँ। ताहिके बाद एहिमे हम धो कऽ राखि लेलहुँ हँ परवल। एहिके ऊपरसँ आधा चम्मच रखलहुँ हँ नून, साथे आधा गिलास जते पानि राखि लेलहुँ हँ। आब एहिके हम गैसके फ्लेम लो कऽ कऽ 10 मिनटके लेल बॉयल होबऽ देब। ताबे एम्हर मसाला रेडी कऽ लै छी। एहिठाम हम मिक्सी जारमे 3टा मीडियम साइजके प्याज काटि कऽ रखलियै, साथे 2टा आदीके टुकड़ा आ 2टा लहसुनके सेहो हम छील कऽ राखि लेलहुँ हँ। ताहिके बाद एहिके हम मोटेसँ पीस लेलियै। आब एहिके हम एकटा बर्तनमे निकालि लै छी। आब एही मिक्सी जारमे एकटा टमाटरके सेहो हम पीस लै छी। आब हम दोसर बर्तनमे एतऽ सूखल मसाला सब रेडी कऽ लेब। 2 चम्मच रखलहुँ हँ जीरा धनिया मिक्स कयल वाला पाउडर, 1 चम्मच मिर्ची पाउडर आ 1.5 चम्मच से कनि कम हल्दी पाउडर आ 2 चम्मच एतऽ हम सरसों के पाउडर सेहो राखि लेलहुँ हँ। साथे एतऽ हम आधा कागती के रस गारि कऽ राखि लेलियै। ताहिके बाद कनिक पानि राखि कऽ एहिके हम नीक जकाँ से मिक्स कऽ लै छी। एना कऽ कऽ पानिमे मसाला कनि देर पहिने घोरि देबै तऽ सब्जी टेस्टी बनै छै। आब हम ई परवल के चेक कऽ लै छी। परवल के तऽ 10 मिनट जते भऽ चुकल छै, देख सकै छी एहिमे पानि सूखि गेल छै। आब एहिके हम दोसर साइड से पलटा लै छी। ताहिके बाद अहू साइड से हम 5 मिनट के लेल आरो बॉयल होबऽ देब। 5 मिनट के बाद ई परवल के हम फेरो से चेक कऽ लै छी। देख सकै छी नीक जकाँ से सिद्ध भऽ चुकल छै। एतबे सिझाबऽ के छै, बेसी सिझेबै तऽ एकर स्किन हार्ड भऽ जाइ छै तऽ भरुआ नीक नहि बनै छै। आब एहिके हम बीच के बिया निकालि लै छी। एना कऽ कऽ बिया निकालि कऽ लेबै तऽ एहिमे मसाला भरऽमे आसानी होइ छै आ ई बियाके सेहो हम फेकब नहि। एहिठाम ई परवलमे जे बेसी पाकल वाला बिया सब हेतै ताहिके हम फेक देब आ जे नरम वाला बिया छै ताहिके हम एतऽ निकालि कऽ साइडमे राखि लेलियै। आब एहिके हम पीस लै छी। एना कऽ कऽ ई बियाके पीस कऽ लेबै तऽ भरुआ बहुत ही टेस्टी बनै छै। मसाला सब रेडी कऽ लेला के बाद एहिठाम हम एकटा लोहिया में रखलहुँ हँ 2 चम्मच सरसों के तेल, साथे आधा चम्मच जीरा। ताहिके बाद एहिमे हम राखि लेलहुँ हँ ई पीसल वाला प्याज। एहिके हम 2 मिनट के लेल चलैबते भूजि लै छी। प्याज के भूजैत एतऽ 2 से 3 मिनट के लगभग भऽ चुकल छै। ताहिके बाद रखलहुँ हँ पीसल वाला टमाटर, साथे ई परवल के जे गुद्दा और बिया पीस कऽ रखने छलियै से आ घोरि कऽ रखने छलहुँ हँ से मसाला और आधा चम्मच नून। नून एतऽ कनि कमे राखब, कैला तऽ परवल के उसनैत काल सेहो रखने छलहुँ हँ। आब एहि मसाला के हम 10 मिनट के लेल झाँपि कऽ छोड़लहुँ हँ। ताहिके बाद एहिके हम कंटिन्यू चलैबते भूजि लेब 5 से 7 मिनट के लेल आरो, या तो जब तक कि मसाला पूरे सूखा नहीं भऽ जेतै ताबे तक। मसाला के भूजैत 10 से 12 मिनट के लगभग भऽ चुकल छै। देख सकै छी पूरे सूखा भऽ चुकल छै, नीक जकाँ से भुजा गेलैए। ताहिके बाद एहिके हम निकालि कऽ राखि लेलहुँ हँ एकटा बर्तनमे। आब ई मसाला के हम राखि लै छी परवल में। परवल में बिया निकालि लेला के बाद एहिमे स्पेस नीक जकाँ से बनि जाइ छै। देख सकै छी एहिमे मसाला नीक जकाँ से अटै छै। एना कऽ कऽ एहिके हम उंगली से दबा कऽ भीतर कऽ दै छी। ताहिके बाद एहिके हम बंद कऽ देब। अहिना के सेम प्रोसेस से जे बाकी बचल छै सब परवल में हम मसाला भरि कऽ रेडी कऽ लेलहुँ हँ। आब ई परवल के फ्राई करऽ के लेल एकटा बर्तन में हम तेल राखि लेने छलहुँ हँ पहिले से गरम होबऽ के लेल। ताहिके बाद एक एक कऽ ई परवल के हम राखि लेलियै। एक साइडसँ 3 से 4 मिनट तक सेकेलाके बाद एहिके हम दोसरो साइडसँ पलटा लै छी। एतऽ हम गैसके फ्लेम एकदम लो केने छी। एकरा पूरे लाल नहि करऽके छै। जब एकर हल्का गोल्डन कलर भऽ जेतै, ताहिके बाद हम दोसर साइडसँ पलटा कऽ दोसरो साइडसँ हल्का कलर चेंज होबऽ तक सेक लेब। एहिठाम ई परवल दुनू साइडसँ हल्का गोल्डन कलर भऽ कऽ पाकि चुकल छै। ताहिके बाद एहिके हम निकालि लेलहुँ हँ एकटा प्लेटमे। एहिके बहुत ज्यादा डीप फ्राई नहि करऽके छै। बेसी डीप फ्राई करबै तऽ एकर स्किन बहुत पातर भऽ जाइ छै, जेकि खाइमे नीक नहि लगै छै। एना कऽ कऽ जब एकरा हल्के सेकबै तऽ एकर गुद्दा सब रहै छै बनल। आब एहिठाम ई परवल के भरुआ बनि कऽ तैयार भऽ चुकल अछि खायके लेल। देख सकै छी, देखते कते टेस्टी लागि रहल छै। खाहू में बहुत ही टेस्टी बनल छल आ ई सब्जी के तुलना में ई भरुआ बहुत ही टेस्टी बनै छै। एक बेर ई रेसिपी जरूर ट्राई करब आ ई भरुआ के एक बेर बना कऽ अहाँ हफ्ता दिन तक फ्रिज में स्टोर कऽ कऽ खा सकै छी। खराब नहि होइ छै, कैला तऽ एहिमे कनिको पानि नहि पड़ल रहै छै, ताहि दुआरे ई बेसी लम्बा समय तक नहि खराब होइ छै। ई सब्जी के अहाँ किछो के साथ में सर्व कऽ कऽ खा सकै छी। भात, रोटी, पूरी, पराठा सबमे बहुत टेस्टी लगै छै। एहिके हम सर्व केलहुँ हँ भात के साथ में। यदि ई रेसिपी कनिको नीक लागल है तऽ वीडियो के लाइक करब आ चैनल पर नया छी तऽ चैनल के सेहो सब्सक्राइब कऽ लेब। ये तऽ आब हम फेर से भेटै छी कोनो दोसर वीडियो में दोसर रेसिपी के साथ। वीडियो लास्ट तक देख कऽ साथ देबऽ के लेल सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद।